अइलै हो भैया तीज के समैया, ले जा चंगेरा हमरा से। चंगेरा जे बेचबै ढौआ जे अयतै, बना देबै बुलकिया अपना डोमिनिया के। हो भैया बना देबै डोमिनिया के बुलकिया। आइए हम पूछै छी, गाना गाबै कि चंगेरा बेचबै? हल्ला करबै चंगेरा लेब चंगेरा लेब जोर से, तब भी कहते कि गाना गाबै तऽ चंगेरा भी कहते। तब अथी कहीं कि नहीं? त नहीं गंकी बोलावे के दिमाग नहीं है। चल हल्ला करिए। त नहीं ये चंगेरा लेब ये चंगेरा लेब कभी तुम नहीं तय। चलू आबू हे कहै छी, हम तऽ कहै छलै गीतो गबी तऽ अते। कहियो बुद्धि नहीं होता। चलू हल्ला ए करके चलू। तीज के चंगेरा ले जाबे, तीज के चंगेरा। जोर से करू ना, जोर से। तीज के चंगेरा ले, तीज के चंगेरा। ये तीज के चंगेरा सब लेब ये मिलकाइन सब बेचा चलि आयल छी, अभी जाय जाओ। ए ले जाय जायो तीज के चंगेरा। ये गीत कला लड़ जोर से कहियो ना, आवाज नहीं निकले। चलू एनी चलू गीत लड़ा के। ये कते केस के बाद लाउड स्पीकर फाड़ लो लो। ए तीज के चंगेरा ले, तीज के चंगेरा। हाँ, चलो। चलो। अइया ने कह के बाजार जाए पड़तै, बाजार के टाइम भ गेलै, चलू ना जल्दी। चलू चलू, बाजार के टाइम भले गांव घर होइते चलू ना, गांव घर में बिका जतै। हम की हे एगो बात कहि दै छी, चंगेरा के भाव नहीं घटाए। हमरा पूछै छी? अपना तऽ बुद्धि हब ने, अहीं घटाबे विश्वास नहीं। नहीं, हम अहीं पर छोड़ दे भाव के। हमरा पर? हाँ, हम अहीं पर छोड़ दे। केला जानी छियै, ई तऽ मौगी मेहर के पबनी ने। हाँ, आ मौगी मेहर के मौगी मेहर से पटे है। सही बात अहाँ कहै छियै, हम घटब। हाँ, भाव नहीं घटाएब, एम की चंगेरा ओहनो न है। एको रुपया न घटब, चलू ना अहाँ पहिले। चलू। आइ तऽ देखू। बढ़िया से कमा के अभी हम बड़ पैसा लऽ कऽ आ उहे पैसा लऽ के ने मंगलसूत्र बनाबे। गुलकी बना देब अहाँके। गुलकी नहीं बनेबे हम। मंगलसूत्र बनाबे? हाँ। अच्छा, मंगलेसूत्र बनाबे। चलू हल्ला करू। ए चंगेरा लेब चंगेरा, तीज के चंगेरा ले जाओ, तीज के चंगेरा आबि गेल, तीज के चंगेरा। चंगेरा लेब चंगेरा, तीज के चंगेरा है, अभी जाय जाओ। आइयो कहाँ कोई निकली है ये? ये आते चलू ना, गांव के लग में जाबी तो अपने आते। बाप रे, देखियो ने ये रौदा कते ये। बाप रे, रौदा कि देखियो ना कपार डाहि देलक। हम कारी भऽ जायब से सोचै छी, अहाँके तऽ फरक नहि पड़त। तऽ हमरा से नहीं फरक पड़त। अहाँके नहि पड़त, देखियौ अहाँ कारी भऽ जायब। चलू चलू जल्दी चलू झटकार के, नहीं तऽ बाजार देखै छियै सवेरे जाय पड़ी है, नहीं दोसरो सबके अथी तऽ बिका जेतै। चलू। पहिले अपना बेच के आयब, चलू। गांव घर होइते चलू, आब जे बिकत गांव में बिकत तऽ बाजार में सखा पे के आबऽ के। ये सब बेच के अभी आई की? सब बेच के आबऽ के। हाँ तऽ ना देखी तऽ सब बेच के अबै। तेज है मालूम है, ओहनो तऽ भेटे न है चंगेरा। बेच के अबै, अपन तऽ बिकेबे करती है। बिकेबे करती, आ सिर से बेचऽ के है, औताए के ना है। आराम से बेचब, आराम से। घर में जे बेटी पुतोह के कहबै कोड़ा घीच कला वाला बैल है, एक जोड़ा दूरा पर बैल हवा भैंसी है, सबसे अपना खाइ से पहिले तऽ देखै छी भैंसिए लागी सोचऽ पड़ै। कते करू हम से नहि जानि देखिया। घर दुलाइ सब हमरा घर में तऽ एकटा काम नहि करतऽ। नहीं भेलिए माय, नहीं भेल तोरा। कोड़ा घिचना कि बैठ कऽ घिचबे? कते हम सब दिन हम कैला कऽ देबै। पिटाइ छी, हमहूँ घीच दै छी। हम जे नहि रहबो तऽ के कऽ देतौ? हमही करबै, के करतै? हैं? अहाँ केना नहि रहबै? अहाँ रहबै ने तऽ। रे आइ छी बूढ़ वृद्धा भए मरि जायब तऽ के तोरा घर के बड़े बड़े बात केना करै छी? एहन बात नहि करू की। हे फेर माय के भगवान। होतै? ले घीच जल्दी जल्दी, लुरि सिखा दै छु जाले छी ताले हम। आये माय, हाँ। तीज आ गेलै, एको गो डलियो सब नहि बिकाइ बाँस के, कतौ देखबो नहि करै छी। कि हल्ला करबै चंगेरा ले चंगेरा ले तब ने अइतै। हल्ला करिए? हाँ। चलू हल्ले करी। चल हल्ला करू। चंगेरा लेब चंगेरा, तीज के चंगेरा चलि आयलो, चंगेरा ले जाओ। ओतने कुछ के हिनका जोर से कहियो ना, ये मलिकाइन सब चंगेरा चलि एलै, चंगेरा सुनते चलि तऽ आवाज तऽ अपने बहरा निकलते। चलू ना कते कैसे कहबे। कहियौ। रुकै, चंगेरा ले जाए चंगेरा, तीज के चंगेरा। एहने के हल्ला करू। अभी जाए जाओ, तीज के चंगेरा लू, तीज के चंगेरा। ये मलिकाइन सब ये तीज के चंगेरा चलि एलै ये, ये आओ आओ। आओ लू चंगेरा लू, तीज के चंगेरा। हे बाजार के टाइम भऽ गेलियै, जल्दी चलू। बाजार में अहाँ उगता के नहीं बेचब। कैला? एम की चंगेरा ओहनो न है बाजार में, बुझलियै? हाँ। भाव नहीं गिराए, जते बेसी में बिकते ने ओते बेसी ढोआ होते तऽ अहाँके हम बुलकिया बना देब। हम बुलकी केला बनायब, हम मंगलसूत्र बनायब आ सब भाई बेच के अबै, बुझलियै? ये मंगलेसूत्र बनायब ने, मंगलेसूत्र बनायब, भाव नहीं गिरायब। चलू अहाँ मंगलेसूत्र बनायब। नहीं हम गिराब, एक रुपया कम नहीं करबै, चल। चलू। हे कनिया, हमहूँ ध्यान में देने छी। आ बिकाइयो लगे नहीं हो, अभी गाँवो सब में नहीं हो। गे बाँस के डलिया, आब तऽ बाँसो देखै छी हे कतौ नहि भेटै है। आब कथी करतै नहि करतै तैयो खोजबै। हम तऽ परेशान छी, की कहै छै। गेल रही ओहि दिना बाजार हाट पर तऽ देखलियै, देखने रहियै लेकिन ढकिया देखलियै, दौरी नहि देखलियै। छोड़ू माय, कथी करबै? डलिया नहि होय तऽ प्लास्टिक के अथिये पर कऽ लेब। है, एना केला बजै छा? कैला प्लास्टिक में करबा? है, हम मरि गेलियै, हम जिंदे छी। कैला है, मरबा? जतऽ से होतै ततऽ से तोरा ला हम डलिया ला देबो। अरे माय, वहाँ देखियो, वहाँ डलिया जा ही, चलो ना किने। रे हाँ, वहाँ जा रहली डलिया वाली वहाँ। ए डलिया वाला, ए बांस वाला डलिया, एनहरा बाबा, जल्दी रुको ना, पोरो तो लिया दे। चल ना गाड़ी पर, ए चला, देख छी दौड़ कर चल नहीं जाए। हाँ डलिया वाला है, अरे बिना कनी आबै छी। सबसे महंगा बेचबे। सबसे महंगा। हाँ, कोनो नहीं भेटी बांस आजकल, मालूम हब? आ बाजार जाए से पहिने गाँवे में अहाँ चलू, गाँव में जते गहिंकी मिलती बेच के आ, जे उबरल रहती से बाजार में बेच ले। सही बात अहाँ बोलै छी। गाँवे में अहाँ चलू। हाँ चलू। बिकैले बिकैले, नहीं बिकैले तऽ कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै? ओहि बाजार में सब बेच लेबै। सब बेच लेबै। तऽ ने चलू। चलू ओहि जल्दी। गाछी में एगो रास्ता में चलू, ओहि गाँव में ढुकि जाए। एहि तऽ नहि होइए। हाँ हाँ, एहिमे रास्ता है, चलू ने ओहि गाँव में ढुकि जाए। सही बात है, चल चलो शॉर्टकट ने। हाँ। ये हल्लो करू ना। ए चंगेरा लेब, चंगेरा, तीज के चंगेरा, अभी जाए जाओ, ले जाए जाओ तीज के चंगेरा। ए चंगेरा वाली, ये रुकू यार, ये रुकू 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 रुकू। आबै छी, आबै छी, आउ आउ। आबै छी, आबै छी, रुकू। आउ आउ। हे रुकू, हे चंगेरा वाला, रुकू रुकू रुकू। रुक रुक रे, रुक रे। नीचा में रखू। ये धरियौ ना। ए बड भारी, बड़ी दूर से अबै छी। अरे केना दै छियै? अहाँ नहि बाजू। ठीक है, अहीं अथी करू। 500 के। ये माय, एगो चंगेरा बहुत बढ़िया लगे। ये सभे बढ़िया है, जीवन मरकान सब बढ़िया। अहाँके कोन मन पड़े से लू। ये हमरा तऽ बड़ सुंदर लाल लाल चंगेरा इहे ने। हाँ तऽ ई सुंदर निमन नहीं लगे छै, इहे रहता। लऽ लू। ए दू गो एहिमे। तऽ देखै लै सोना बजै छी। दुनू लऽ आ लेब। देबै केना? केना नहि कहलियै 500 ने। ये माय, कते पैसा कहै है? एते पैसा कहबै? अहाँ केहन बात बाजि देली मलिकान? आजकल तऽ भेटी नहि है बाँस सब, नहि भेटी, कते मेहनत लगी से कहू तऽ। सुनू। हाँ। ई 500 रुपैआ चंगेरा, एकटा चंगेरा के? तऽ कते? गे दैया गे, हम स्टील के कठौती में कैला नहीं कऽ ले? उहे तऽ बहुते महंगा। कठौती में ई विधि नहीं होई कैला ने। नहीं होई? मलकान। आब सब कुछ होई। जे चीज एहि विधि में, एहिमे लिखल है विधि से, ओहिमे नहीं होते। एहिमे मालूम है बांस कते महंगा भऽ गेलै आजकल? चोरी में बांस हे न है। भगवान, तऽ हम बुझलियै तऽ 150 रुपया में देबै तऽ दऽ दियौ। 150 में? मलिकान, धऽ दियौ, कोइ ने जरूरी नहीं लिए के है। हाँ। 150 ने कहना दै छी, दुनिया के महंग बाँस है, एक तऽ भेटी न है, ओते मेहनत लगी है। ये माय, केना बजै के बात? नहीं मलिकान, बढ़िया बात कहै छी अहाँके हम, हे बुझलियै? कनिया, तोरा कहै छियौ ढंग से रहा पुतौ छा। आ सुन, मिला जुला कऽ देतै, हम बजै छी ने, रुकऽ ने तू। ये सुनू ना। हाँ। मिला कऽ दियौ ना। मिला के? हाँ। कते के छी मलिकान, अहाँ मिलियौ तऽ? 200 में दऽ दियौ। 200 ने? हाँ। नहीं होइत मलिकान, 50 रुपया पर हम कम कऽ देब, लिअ के तऽ लू, नहि तऽ हम सब जाइ छी। चलू ये, चलू। नहीं हे लेतै। रुकू ना, केना करै छै? तऽ लू ने मलिकान, बाजार जेबै, बहुते लेट अबेर भऽ गेलै। होइए, सब मलिकान। बेचऽ के अरे है। कनिया, कथी करियै? ए 200 रुपया काहे बेसी? ठीके तऽ है। 200 ने देब, ई 200 ने दै छै। ए चल, उठाओ, नहीं लिअ के हे मन। रुकू ना, रुकू ना, रुकू ना। हे भगवान। हे 10 रुपया आर चंगेरा बढ़ जे है, दोसर कोई जे लऽ के आए हाँ। तऽ 700 800 कहत। हाँ, सही बात। हम सब तऽ कथी कही, बहुते है ने, तऽ कहलियै चलू जे भाव मिलतै तऽ एहिमे बेच देबै। सुनू ना, ई चंगेरा में तऽ सौंसे देखाई है, हम पूछै छी 210 रुपया में दऽ दियौ। तऽ एहिमे सौंसे देखाई तऽ एहिमे कौन सा अहाँके पानी राखऽ के है? तीज के फल फूल रखऽ हाँ। विधि धरू। रखबी नहीं ने। लिअ तऽ लिअ के नहीं मन है। देखू मलिकान, लिअ के तऽ मिला जुला के लऽ लू, नहीं तऽ हम चलली बाजार। दैया आइए, ई मोगी बड़ छम छुक। हे पप्पा। ये मलिकान, ओहन बात नहीं बाजू से हम पहिले कहि दै छी। 50 रुपया बेसी दऽ दी, कथी करबै? 250 में कहि दऽ। 250 ने नहीं होय वाला, 250 ने। ई 250 300 नहीं, 500 से 5 रुपया कमे नहीं होय। केना ये? 5 रुपया कथी, 4 आना नहीं 4 आना करबै। कम नहीं होय। सुनू, अहाँके घरवाली सुनि लेली, हम धीरे धीरे कहै छी। हाँ, कहो। अहाँके घरवाली बड़ छम छुकनी बुझाइए। ये कथी बजले मलिकान? अहाँ दिया नहीं कहलियै। तऽ छी हम एना कहली, केकरा दिया अहाँ? होय देखै छी कते लोक जाइ है हे ई माँ। हे बड़ बेकार मतलब के अहाँ लेट कर छी, लिअ के मन नहीं है, धरू। हे उठाओ ये, उठाओ। पबनी त्योहार के कहै समय है। तेना करे है ये दैया। जाहो नहीं देही, है लेबो तऽ नहीं 30 करे। रुपया लेलू अहाँ बेसी। 30 रुपया? हाँ। कते नहीं लेब से बोलू जल्दी। गे दैया गे, 230 रुपया में दऽ दियौ। के my गे, दू सौ अहीं तीस फैसाओ। ने। अहीं फैसाओ। लिअ के हाँ, लिअ के हाँ। नहीं। 450 अच्छा, रुपया। पूजा मियाँ करबू। 450 लऽ जाओ। गे my गे my गे, 450 में तऽ पित्तर वाला कठौती। गे my गे माय, जेना बुझाय फ्री नहीं आयल है, my गे my. जेना हमसब बुझाइ छी लूटै छियै। भऽ गेल। हाँ, रुकू ना। गे my गे। करै छै। बाबो। ये मलकान लेबै लेबै की तऽ लू ना पैसा लाउ ना। कथी करबै महगा दै हो। कई गो लेबै? आँय? कई गो लेबै? एगो दूगो तीन गो बेटा है हमरा। तऽ बेटा करैया? तऽ पुतोहु है कि ने? तऽ तीनू के बियाह भऽ गेलै? हाँ। अच्छा। आ एकटा अपनो छी। चारि गो। तऽ चारि गो लेबै। केना करबै? चारि गो लेतियै। चारि गो लेतै? 50 रुपया कम कऽ दऽ दियौ। हल्लू 50 कथी रुपया कम। बदलियै? 50 रुपया कम कऽ देलक लू। तऽ कहाँ दिन 50 450 रुपया चंगेरा लू। ओहिसे कम में हमरा नहीं, से नहीं। पड़ता ना है। 450 रुपया हम नहीं लेब। हाँ तऽ नहीं लू ना, के जाइए? अहाँके हम जबरदस्ती दै छियै। बर्बाद जेता भीतर। बाजारो के अबेर होई में जतना खराब कऽ के धऽ देलक। तऽ हम चले जाब। हाँ बोहनी अरे करे के बा, दुआरे। तऽ चलि जेबै तऽ हमरा सबके नहीं मिलतै कस्टमर। ए चलू बाजार में बेच। चलू बाजारे में जाए। हाँ तऽ कथी? बोहनी पर जतरा बिगाड़ देलक। कैला जतरा बिगड़ती से चलू। चलू। ले लिअ के मन हवे एकरा। हे रुकू ना, केना करै छै? बाउ रखू ना, एना कहीं लोक के मलकाइन। नहीं नहीं सुनू, एकटा बात कह दै छी अहाँके। हाँ, कहू ना। आइ कारोबार जे करै छी तऽ 2 रुपया नरम 2 रुपया गरम नहि करबै तऽ के लेत अहाँके चंगेरा? मलकान सुनू हमरो बात। अहाँ जे कहै छियै अहाँ सब तऽ घर में बैठल लै छी, आँय? हमसब बाँस लबै छी जंगल ने से गे काटि लै के। छियै। गे माय, गे पत्रे पत्रे माय। बनबै छी, तऽ दै छी। कहाँ कहै छी मंगनीये में दऽ दू, हम सबटा घरे लऽ जायब। प्लास्टिक वाला जे एगो कीनऽ जाइ छी, हाँ। जे शुभ नहि होइ है तऽ कीनै छी तऽ बड़ बढ़िआँ लगै, ओते महँगा दैया तऽ किनका सोचू मलकान। सोचबे करै छी कनिया, तू नहि एना बाजऽ ना। हम बजै नहि छी मलकान, हमरा सबके एते मेहनत लगी, देखू कते मेही मेही बिनने छी, देखू रंग से रंगने छी। भरि हाथ रंग लागि जाइ है। मालूम है भरि दिन लागि जाइ है बिनने। हम बुझलियो तऽ 240 लला। बेसी झंझट नहि करू मलकान, 350 लगायब, लिअ के तऽ लू ने चलै छी हम। 350 दऽ भंगिया गेलियै। दियौ ने कथी लऽ ले ने गे माय, कथी करबै खराब हो महगा जेतै, दै। बुद्धि नहि है, दऽ दू बाजार में महंगा बेचू, दऽ दू। बोहनी पर दऽ दिअ। हाँ, दऽ दू। लू दियौ मलकान दियौ। जल्दी करू मलकान। केना कहलियै? 350 के लगा देलियै। जमा जमा गे 350 रुपया में हम नहीं लेबो। नहीं लेब? नहीं। तब देब 600 में, चलू। देख केना करे हे बा। ये धैर्य पटाय देतै, मैया, तोड़ियो ये देतै। केहन आदमी जोरे पला पड़ि गेल ई छी कहू तऽ। ई बड मजबूत में बड कमजोर है। बड़ मजबूत में बड़ कमजोर है। तऽ हाँ। सुनू एकटा बात। नहीं नहीं बड मजबूत है। हाँ। तोरा से तऽ बढ़िया तोर घर वाला। हाँ हाँ, उ नहीं कुछ बाजी तऽ घरे वाला निमन भेल ना, हम सुपत बाजै छी तऽ मिरचाई लगैया। यौ अहाँ अपना घर वाला के घरवाली के समझाउ, हम अहाँ के घरवाली सब नहीं लेब चंगेरा। नहीं लेब। तो हल्ला के बोहनी पर नहीं 350 लेब, में हम दऽ छी दिअ। गार्जियन, हमर घर कुछ नहीं बते, लिअ के तऽ नहीं तऽ जाइ छी। गे माय। लेब। मालूम नहीं है आजकल सब घर में गृह मंत्री रही है। हाँ चलब की की करब? ना चलू। नहीं ले अहाँ के जे मन। जे कभी से होतै। नहीं ले मलकान। लेबै की केना करै छी? जल्दी करू ना मलकान, एक तऽ गरम कते हे भगवान। बड़ी दूर से अबै छी, मिला जुला प्यास के लागि दहो गेल। ना। सुनू आ मलकान, तू सब तऽ एकटा हम बेटी मिला के पुतोहु देली, जेहन छह, बड़ ऐसे कम 1 रुपया नहीं करब, लिए के तऽ लू नहीं तऽ हम चल। कथी करबै लऽ ले ने तू। आ पुतहुओ के मन पड़ि गेल, लऽ लू ना बोहनी पर। 300 में दऽ दियौ। है 300 न दऽ दै छी, फ्री के माल समझि तऽ लेब। गेलै अहूँके बात। लिअ के है मलकान, लिअ के है मलकान। हे एगो बात कहबै? कथी? आजकल के गृहस्थी मलकान सब बड कमजोर होइ, बड कंजूस होइ है। साउस तऽ साउस आ पुतोहु होइ किया नहि। हाँ, एकरा सबके कथी पुतोहु के कथी करै छी अहाँ? पैसा के कमी नहीं रही है, सहियो नहीं निकालऽ मक्खी चाहै चूस रही है। कनिया ई सब कथी बजै है? ये मलकान लेबै? लेबै की? चलू जल्दी, तऽ हमरा पैसा लेट होइए। खोलू ना जल्दी। कंजूस कही हवा। अहाँ बेसी सुन लिअ हमरा? हाँ। अहाँके हम कैला कहब? कहलियै ढौआ निकालू ना, बड़ी काल से बाजार जेबै। आ हे बेसी बाजब की ना, सब धऽ लेब अहाँ, कथी कऽ लेबै हमरा? नहीं नहीं करबी कथी अहाँ सब गृहस्थी नहीं भेली नहीं तऽ। सुन सुन, हमरा सबके नहीं चिन्हने छी, कथी करब से? कथी करबै अहाँ? देखबी अहाँ लेब की की झगड़ा करायल छी, हम नहीं बेचै आयल छी। झगड़ा नहि करै छी, सुपत बात दै छियै आ सुपत दाम दै छियै आ सुपत सामान लै छी। ए मलकान, एते बड़का आदमी भऽ के बोलै अबै हाँ? तऽ हमरा नहि बजाबै, घरवाली के हम समझाबऽ। सब तऽ सामान बेचायल छी, कोनो झगड़ा करायल छी? एकटा बोहनी पर रोकि देलियै अहाँ चल सब। नहीं लेते, हम बुझि गेली मलकान नहीं लेब। जाइ छी हम सब, नहीं लेब। है लेबै, रखा ना। लू मलकान जल्दी लू, पैसा निकालू ना मलकान, बात केला नहीं ढौआ तऽ अहाँ निकालबे नहीं करै छी, बोहनी पर जतरा खराब नहीं करना, ढौआ दियौ ना। हाँ ला लाओ जल्दी। बाप रे केना छी? एगो। ला 4 गो ला। 2 गो 3 गो। निमन वाला दियौ ना। एकदम बढ़िया वाला दै छी गृहस्थी। लाल लाल तक कऽ दियौ। एकदम लाल लाल, देखियौ ना लाल। एकदम लाल है, देखियौ एकदम लाल है। मलकान देखू कते बढ़िया लगी, बाप रे जे देखती तकरा मन ललितगर पड़ि कते जेतै। लगी देखियौ देखियौ। देखियौ कते सुंदर लुक। ई देलियै अहाँके। ये माय गे, ये 4 गो 3 गो मंगल के ये बजर है, खसुआ। चारि गो। 4 गो मंगलियै। पैसा दे देलियो से नहीं देखला ना चार गो चाही। तीन टा के देलियै मलिकान, झूठ नहीं बाजू। नहीं नहीं, चार गो के देलिया। ये कई गो के ढवा देलक? 3 गो के देलकै या। 4 गो के देलकै या। देख तू पबनी के सामान ही मलिकान, झूठ बोलो त नहीं पचत। गे मां जो बैठले बैठले बेईमान क लेलकै ये। अच्छा लू, अहाँ के देखबै बेईमान के त नहीं पचत। 1 2 3 4। दियो हटाओ। झंझट हटाओ लू। ला फेर के 5 गो ध देली। ला नहीं जा, चल चल चल। बाप रे बाप। चल, पलंग भरि गेलै, ई एगो।